लगाबू। देखै छियै हरेक गाछ पर पहिले पिठार सिन्दूर पिठार लगायल जेतै, तकर बाद काटल जेतै। देखियौ ढोल बजबै वाला खैनी चुनबै छै। ढोल बजाबू ने यौ, कते खैनी के खैनी खेलाके बाद तब फुर्ती खुलत। देखे बजाबू ढोल, ढोल के बिना मोन नहि लागै छै। देखियौ इएह छै बिहार, पहिले खैनी तब कोनो काज। विध खत्म भेलाके बाद भी पीबला हेतै। हम अपन गाड़ी निकाल लिया जा। पिसाक पीठ पर देलकै लेलकै। हे नवका कुर्ता पिन्ह के आयल छै पिसा। हे नहि एना नहि नहि नहि, सिन्दूरो सिन्दूरो। नमस्कार प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉगमे। तऽ आइ छियै गाममे बसकट्टी, बुझलियै? एकटा हमर मिता छै आ ओकर छियै बसकट्टी। चलू अहाँ सब देखबै छियै बसकट्टीके ब्लॉग। उपनयन जे होइ छै, उपनयन संस्कारके बसकट्टी विध होइ छै। पहिल दिन बसकट्टी होइ छै, बाँस काटल जाइ छै, ओकरा आनिके मड़ुआ बनायल जाइ छै, तकर बाद विध सब होइ छै। चलू आइ जा रहल छी, बसकट्टीके हकार आबि गेल छै और 11 बजि चुकल छै, ठीक छै? चलू चलल जाय, देखबै छी अहाँ सबके पूरा ब्लॉग। तऽ ब्लॉगमे अंतिम तक बनल रहब, पूरा मजेदार ब्लॉग होयवला छै और अहाँ सबके पूरा टोटल हरेक विध देखायब एक एकटा, ठीक छै ने? चलू पहुँच गेल छियै जाहिठाम उपनयन छियै, बसकट्टी छियै, वएह अङ्गनामे देख रहल छियै काज सब चलि रहल छै। इम्हर हलवाइ छै, देखियौ माटि बराबर भऽ रहल है। देखै छियै एम्हर एते मड़ुआ बनतै, एम्हर हलवाइके कार्यक्रम शुरू छै। इम्हर दूध औंटा रहल छै, देखियौ दूध औंटैके कार्यक्रम शुरू छै, देख रहल छियै। इम्हर काज सब चलि रहल छै। कुछ देरमे निकलबै बसकट्टीके, बसकट्टीके लेल। आर छी द्वार पर टेंट लागल छै, देख रहल छी ऊपरमे, ताकि रौद नहि आबै। इम्हर लोक सब धीरे धीरे जुटि रहल छथिन। इम्हर देखियौ मंचन बाबूके पान लगा रहल छथिन, देख रहल छियै। गाँवमे कतहु भोज भात हुए, मंचन बाबू पान लगेबे करथिन। की यौ देख रहल छियै काटा पान लगेबै है अनलिमिटेड। देखै छियै एक दोरिये पान आनि देलकै, एकदम लगबैत रहतै, लोक सब खाइत रहतै। चलू गोसाई घरमे गीत सब भए रहल है। देखियौ दू तीन टा बरुआ छै, देख रहल छियै। चलू सेल्फी लैत रहबै बादमे। चलू देखियौ सबसँ छोटका बरुआ देख रहल छियै। चलू वाला एलै ढोलक बजे से पहिले देखियौ पैसे के लेल मारि गेल। हे हे पहिले बजेबै तखन ने, पहिले बजाबू ने। नहि नहि, बजेलाके बाद मिलत, पहिले बजाबू, पहिले बजाबू ने। ढोल भेल ने यार, शुरू करू शुरू करू। हाँ चलू चलू। सुबह के लगन माँ सुबह है सुबह। चलू निकलि गेल छियै बसकट्टी करै लए, देख रहल छियै। हमर संग देखियौ नवीन चा छथिन। चलू देखबै छियै पूरा ब्लॉग। बस बाहर आबि गेल छियै, आब एतऽ कने कार्यक्रम शुरू हेतै बाँस काटैके केन्द्रमे, ठीक छै? पकलका बाँसमे लगाना छै। चाप सीधका देख के गेल छियै, आबि गेल छियै बसबा। इम्हर पोखरिओ छै, देखियौ कते लोक छियै, देख रहल छियै। देखियौ अरे आगे हम ढेरी छै, सिन्दूर पिठा हरेक दबियामे लागतै। इएह छी अपन मिथिलाके संस्कृति संस्कार। टिक्का पहले लगा। हाँ टिक्का, सिन्दूर दो सिन्दूर, हाँ सिन्दूर दो। आराम से नीचा में कर दिए तो चलू देख रहल छियै। ककरामे लगे ओकरामे पीठो पर लगबै छै, पीठ पर लगबै छै। जैकेट तो खराब हे। देखै किशोर जाके हे नुनिया देता। चलू चलू, पानि जल आनलकै हे तऽ दियौ दियौ, ओतऽ ओहिठाम दियौ। पान सुपारी कतऽ छै? छियै हरेक गाछ पर पहिले पिठार सिन्दूर पिठार लगायल जेतै, तकर बाद काटल जेतै। देखियौ एक बार देखियौ गीत बाजि रहल छै, देख रहल छियै। हाँ पीठ में दह नवीन झा, पीठ में दह। हाँ भाईजी काटना शुरू कर देलकै। देखियौ 5टा नहि पुरलै, कएटा पुरलै? 5टा नहि पुरलै, एकटा और लगाबऽ करो में, एकटा लगाबऽ ने करो में, 5टा। हाँ लगाबऽ लगाबऽ, सब जमा निकलि जेतै। हाँ 5टा। चल कदा गेलै? नहि नहि 5टा योग लगेतै। किया ढंग करै छी ना? लगा करो 5टा लगा। तहन ऊपर नीचा कतौ तहन एकरे में भए गेलै। मोटगर मोटगर सिन्दूर पिटार दे। खुट्टो भाजतै ओ भाजतै। नवीन जा, हट जा, हट विनीत, विनीत हट। नहि दोसर छियै। देखियौ बाँस काटि रहल छै इम्हर, 5 या 15 टा बाँस करतै तब चलना छै घर। घिचा घिचा हे, हट हे निधि हट, घिचा हो। ढोल बजबै वाला खैनी चुनबै छै, ढोल बजाबू ने यौ। कते खैनी के खैनी खेलाके बाद तब फुर्ती खुलत देखे। बजाबू ढोल, ढोल के बिना मोन नहि लागै छै। देखियौ इएह छै बिहार, पहिले खैनी तब कोनो काज। देखै छियै? हाँ। बजाबू बजाबू। विध खत्म भेलाके बाद पीपी वला हेतै, विध खत्म भेलाके बाद पीपी वला हेतै। कहै छै हँ नहि, तैयो अपन संस्कृतिके बचाना छै ने। नवका सिखल नहि आबै छै। अब हम अपन गाड़ी निकाल लिया जा। निकालो इधर या, इधर या, इधर चोट लगी। किया हो पिसा? हे हे ना पिसा पीठ पर देलकै लेलकै। हे नवका कुर्ता पिन्ह के आयल छै पिसा। हे ना एना ना नहीं नहीं पिसा के छाप चाही कि ना? हाँ हाँ कंटा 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 सिंदूरो सिंदूरो। देखियो गाँव के पिसा। हाँ सुपारी दो, सुपारी दो। हाँ सिंदूरो दो। हाँ 5टा ओतऽ बाँस ताँस कटि गेल छै। आँय माइक के चिकर के बाजै छियै, पुरंदा के लोग सुनि लेतै, पूरा मिथिला के लोग। यूट्यूब में देबे करबै। देखै छियै ई ननिहर भेलै एकर। कतऽ ओते दूर किया चलि गेली रे? रावण दास लागै छै कते दूर के। चलू चलू चलू, भए गेलै बसकट्टी। आब अङ्गनामे छै ने मड़ुआ बनतै, पूरा कार्यक्रम अहाँ सबके देखायब। ठीक छै, बसकट्टी भए गेलै, आबि गेल छी द्वार पर। एतऽ कार्यक्रम शुरू हेतै। एखन मचान पर देखै छियै बैसल छी। एहिठाम पंडालमे कुर्सी लागल छै, आबि रहल छथिन। बाँस सब आबि गेलै, जमा भए गेल छै। देखै छियै तैं पूरा काँट छाँट हेतै। एम्हर देखियौ ओहो सब आबि गेल छै, बड़ुआ सब देखियौ, देख रहल छियै। देखै छियै एक एकटा के मजे के बोतले थमा रहल छै हाथमे। देखियौ, आर देख रहल छियै, इम्हरो इम्हरो देखियौ। इएह छियै अपन मिथिला। इम्हर जे बाँस काटि कऽ आनलकै ये, इम्हर राखल छै, देख रहल छियै। एकरे कटतै, ठीक छै, ओकर बाद बनतै मड़ुआ। देखियौ।